नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि यूजीसी नेट मैथिली के प्रीवियस ईयर क्वेश्चन लऽ के आयल छी, जाहिमे आइ जे हम व्याख्या करब जुलाई 2018 के अछि। जुलाई 2018 के क्वेश्चन के हम व्याख्या करब, जे अहाँ एतऽ देखियौ। एहिमे अहाँके क्वेश्चन जे छै से 100 क्वेश्चन छै, 100 क्वेश्चन छै। चलू तऽ एतऽ पहिल क्वेश्चन देखियौ। ई पेपर अहाँके 2 भऽ गेल मैथिली। देखियौ पहिल क्वेश्चन भऽ गेल। हम मात्र जे छै से एतऽ हम व्याख्या कहैके अर्थ भेलै कि हम मात्र क्वेश्चन बतायब आ सबटा जे ऑप्शन के हम विवेचन नहि करब, नहि तऽ बहुत पैघ वीडियो बनि जेतै। हम एहि लऽ के हम आंसर बता दै छी कि एकर आंसर कतौ उपलब्ध नहि होइ छै, तऽ विद्यार्थी जे छै से एतऽसँ आंसर की मिला सकै छनि। तब देखू पहिल क्वेश्चन भेल सिद्ध साहित्य सामग्री अछि, तऽ ई अहाँके भऽ गेल आदिकालीन, पहिल भऽ जायत। याद राखब हमर यूजीसी नेट के बैच चालू अछि। जँ अहाँ सब जून वाला बैच लेबऽ चाहै छी तऽ जँ एहि बेर जे आर एफ अहाँ चाहै छी कि अहाँके जे आर एफ होय, तऽ हमरासँ निश्चित संपर्क करू और P K sir Maithili application play store से डाउनलोड करू। ओना हम संपर्क सूत्र एक बेर बता दी, 82 10 28 8 00 7, एहि पर हमरा से गप कऽ सकै छी। दोसर भेल काजरक भीत तेले सिंचलै ऐसन रात्रि, पछबा क बेंगे काजरक मोट फूजल ऐसन मेघ निविल मांसल अंधकार देशु में वर्णन अछि, तऽ ई अहाँके वर्षा रात्रिक, ऑप्शन नंबर अहाँके 2 भऽ गेल। तेसर देखू धूर्त समागम अछि, तऽ ई अहाँके प्रहसन भऽ जायत, तेसर ऑप्शन भऽ जायत। तकर बाद एतऽ देखू हरगौरी विवाह लिखने छथि, तऽ हरगौरी विवाह अहाँके लिखने छथि जग ज्योतिर्मल। वर गीत, वर गीतक प्रयोग होइत अछि तऽ अंकिया नाट में, ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। तकर बाद एतऽ देखियौ अहाँके छठा भऽ गेल जलधर छाहरि तर हम सुतलहुँ आतप भेल परिणाम में, परिणाम में ई पंक्ति थिक, तऽ ई पंक्ति अहाँके कतऽ से लेल गेल अछि? पारिजात हरण सँ, ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। सातम भऽ गेल यक्ष प्रसन्न लिखने छथि, तऽ धीरेन्द्र नाथ मिश्र, ऑप्शन नंबर 4 भऽ गेल। 8 भऽ गेल कोबरा गर्ल लिखने छथि, कोबरा गर्ल लिखने छथि तऽ ब्रजकिशोर वर्मा मणिपदम, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। तकर बाद एतऽ आबि जाउ नवम देखियौ ईशनाथ झाक, ईशनाथ झा कृति शकुंतला थी, तऽ ई अहाँके भऽ जायत नाटक भऽ जायत, ऑप्शन नंबर 4 भऽ गेल। 10 भऽ गेल भिन्न अभिन्न लिखने छथि, तऽ भिन्न अभिन्न लिखने छथि अहाँके रमन झा, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। तकर बाद एतऽ देखियौ अहाँके 11 भऽ गेल सुधांशु शेखर चौधरी के कृति छनि, तऽ सुधांशु शेखर चौधरी के कृति भऽ गेल अहाँके संदर्भ, ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। तकर बाद एतऽ देखियौ उचित गाल जाइछ, तऽ ई अहाँके विवाह काल में, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। सुधाकर झा शास्त्री पर भी निबंध लिखने छथि, तऽ ई अहाँके देवेंद्र झा भऽ गेल, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। मैथिली हित साधन 14 देखियौ मैथिली हित साधन का प्रकाशन भेल, तऽ मैथिली हित साधन के प्रकाशन कतऽ से भेल अछि? तऽ जयपुर से, ऑप्शन नंबर 4 भऽ गेल। राजनंदन लाल दास संपादक छथि, 15 के भऽ गेल राजनंदन लाल दास संपादक छथि, तऽ ई अहाँके भऽ जायत कर्णामृत, ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। 16 भऽ गेल, सर्वाधिक छंदक प्रयोग भेल अछि तऽ ऑप्शन नंबर 2 मिथिला भाषा रामायण में। 17 भऽ गेल, एक वीरक वर्णन भेल अछि तऽ एकावली परिणय में, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। 18 के भेल, एकावली परिणय में सर्गक संख्या अछि तऽ ऑप्शन 4 भऽ जायत 15। 19 देखियौ, टेढ़ो टूढ़ सुन सँ जो निर्मित पकवान वर्णित अछि तऽ ई अहाँके कृष्ण चरित्र में, ऑप्शन 3 भऽ जायत। 20 भऽ गेल, बंधु उपनाम सँ विभूषित छथि तऽ दीनानाथ पाठक, दीनानाथ पाठक भऽ जायत। तकर बाद अगला क्वेश्चन देखू, 21 भऽ गेल, सीताराम झा के कृति छनि तऽ अम्बचरित, ऑप्शन 4 भऽ गेल। 22 भेल, दामोदर लाल दासक शकुंतला थिक खंडकाव्य, ऑप्शन 2 भऽ गेल। 23 अछि, चलू क्षिप्र चरण, चलू क्षिप्र चरण ई उक्ति थिक तऽ नहुसक, ऑप्शन 3 भऽ गेल। 24 भेल, योगेश्वर झा के कृति अछि तऽ योगेश्वर झा के कृति अहाँके भऽ गेल नोर, ऑप्शन 2 भऽ गेल। तकर बाद एतऽ 25 देखू, बृहनल्ला नामसँ जानल गेल छथि तऽ ई अहाँके अर्जुन भऽ जायत, ऑप्शन 4। 26 भऽ गेल, पचमेर लिखने छथि तऽ मधुप, ऑप्शन 3 भऽ गेल। 27 देखियौ, अंकावली का प्रणेता छथि तऽ सुरेंद्र झा सुमन भऽ गेल, ऑप्शन 3 भऽ गेल। 28 भऽ गेल, जगतारण शीर्षक कविता छनि यात्री जी के, 2 भऽ गेल। 29 भऽ गेल, अभिनव विद्यापतिक भवानी जागि रहल अइ ई उद्बोधनात्मक पंक्ति लिखने छथि तऽ ई अहाँके भऽ गेल आर सी प्रसाद सिंह, ऑप्शन 4 भऽ गेल। 30 के देखियौ, गुदगुदी के प्रणयन कयलनि तऽ अमर भऽ जायत, ऑप्शन 3। 31 देखू, की फुरे, की फुराय या की नहि, की फुराय या की नहि कविता संग्रहित अछि तऽ भीमनाथ झा के ऑप्शन 2 भऽ गेल। अगला देखू, 32 भेल, की ना बनल हिमवान मरण्यस्यागत रहितथि जँ न अमर धुइन अहक अमृत रस भाग्य पबतथि, एहिमे प्रस्तुत अछि तऽ गंगाक, ऑप्शन 4 भऽ गेल। अगिला क्वेश्चन देखू, 33 भेल, मैथिली भाषा की मैथिली भाषाक प्रकृति ओ प्रकार्य प्रसारित प्रकाशित अछि तऽ पटना विश्वविद्यालयसँ, ऑप्शन ए भऽ गेल। 34 भेल, भाषा विज्ञान पर पोथी लिखने छथि तऽ अशोक कुमार मेहता, ऑप्शन 2 भऽ गेल। 35 भेल, प्रवास जीवन के प्रणेता छथि तऽ ई अहाँके भऽ गेल सुभद्र झा, ऑप्शन 4 भऽ गेल। 36 देखू, 36 के भेल, तुमि चीर सारथी लिखने छथि तऽ एकर अहाँके भऽ गेल तारानंद वियोगी, ऑप्शन 1। 37 किरण जी विरचित अछि तऽ ई अहाँके भऽ गेल कोन महल नाम रखबै एकर प्रबोध साहित्य सम्मान प्राप्तकर्ता छथि कीर्ति नारायण मिश्र। चित्रा क भूमिका लिखने छथि जयकांत मिश्र। परिचय निश्चय, परिचय निश्चय केर लेखक छथि शैलेंद्र मोहन झा, ऑप्शन 2 भऽ गेल। समीक्षाक समीक्षा के प्रतिमान के रचयिता छथि अमरेश पाठक। पुरुष परीक्षा में दानवीरक कथा अछि प्रथम परिच्छेद में। तकर बाद सपन देखल हम, यहाँ के खाली स्थान देने अछि भूप, एतय रिक्त स्थान में होइत शिव सिंह, ऑप्शन 2 भऽ गेल। तकर बाद 44 देखू, 44 भऽ गेल पुरुष परीक्षा क रचना भेल शिव सिंह के आश्रय में, ऑप्शन 3 भऽ गेल। 45 देखू, तोहर कमल भमर मोर देखल मदन उठ उठल जाइग, तोहर कमल भमर मोर देखल मदन उठल जाइग, ई पंक्ति थिक तऽ ई अहाँके विद्यापति के ऑप्शन 1 भऽ जायत। 46 भऽ गेल मुक्तक काव्यक प्रवर्तक मानल जाइत छथि तऽ अहाँके विद्यापति के, किनका? विद्यापति के, ऑप्शन 2 भऽ जायत। कीर्ति पताका में यश प्रस्ति अछि, कीर्ति पताका में यश प्रस्ति अछि तऽ ई अहाँके कीर्ति सिंह के, कीर्ति नहि, एकर भऽ जायत अहाँके कीर्ति लता में कीर्ति सिंह के हेतै, एकर भऽ जायत अहाँके शिव सिंह, ऑप्शन 4 भऽ जायत। कीर्ति लता में कीर्ति सिंह के हेतै आ कीर्ति पताका में शिव सिंह के हेतै, ताहि लऽ के एहिमे कीर्ति पताका देने छै, शिव सिंह के हेतै। विद्यापति कीर्तनिया नाटक अछि, विद्यापति का कीर्तनिया नाटक अछि गोरक्ष विजय। 49 देखू, मैथिलीक लेल सर्वप्रथम मिथिला भाषा शब्दक प्रयोग कयलनि तऽ ई अहाँके चंदा झा, ऑप्शन 4 भऽ जायत। 50 देखू, मैथिलीमे पोथीक पहिल अनुवाद कयलनि चंदा झा, ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। 51 भऽ गेल, चंदा झा के मूल नाम छनि तऽ चंद्रनाथ झा भऽ जायत अहाँके, ऑप्शन 1 भऽ गेल। तकर बाद 52 देखू, चंदा झा के आश्रय स्थल छल तऽ ई अहाँके भऽ जायत नरहन स्टेट, नरहन स्टेट, ऑप्शन 4 भऽ जायत। 53 देखू, हनुमानक लग क्यों ने जाय मारि के डरे भूत पड़ाय, ई पंक्ति आयल अछि तऽ ई पंक्ति सुंदरकांड सँ आयल अछि, सुंदरकांड। तकर बाद या केर उच्चारण स्थान थिक तऽ ई भऽ जायत अहाँके नासिक, ऑप्शन 1 भऽ जायत। 55 देखू, आँखि शब्द थिक तऽ ई अहाँके भऽ जायत तद्भव, कियाकि ई संस्कृत शब्दसँ आयल अछि। संस्कृत शब्दके बाद जे छै से ओकर जे ओकर शब्दमे जे परिवर्तन होइ छै तकरा तद्भव कहल जाइ छै, तऽ वएह जे छै हेतै। 56 देखू, 56 भऽ गेल भाषाके वर्गीकरण करणक प्रमुख प्रकार होइछ तऽ ई अहाँके भऽ जायत 2 प्रकारसँ, 2 प्रकार, ऑप्शन 1 भऽ जायत। 57 भऽ गेल महाव्याकरण नामसँ प्रख्यात छथि तऽ दीनबंधु झा, ऑप्शन 2 भऽ गेल। 58 देखू, वाक्यम रसात्मकम, वाक्यम रसात्मकम काव्यम कहने छथि तऽ ई के कहने छथि अहाँके? विश्वनाथ कहने छथि, ऑप्शन 4 भऽ जायत। अर्थ प्राप्ति थिक तऽ ई अहाँके अर्थ प्राप्ति के भऽ जायत काव्य काव्य प्रयोजन। 60 भऽ गेल समासोक्ति भेद थिक तऽ ई अहाँके अलंकारक, ऑप्शन 2 भऽ गेल। तकर बाद एतऽ 61 देखू, 61 भऽ गेल शोक अस्थायी भाव थिक तऽ अहाँके करुण रसक, करुण रसक अहाँके 4 भऽ गेल। रीतिरात्मा कावश्य कावश्य कहने छथि, रीतिरात्मा कावश्य कहने छथि, तऽ ई अहाँके ऑप्शन वामन भऽ जायत, वामन 3 भऽ गेल। माधुर्य होइछ तऽ ई अहाँके शब्दक गुणक गुणक भेद भऽ जायत, अहाँके गुणक भेद भऽ जायत, ऑप्शन 2 भऽ गेल। त्रोटक, त्रोटक भेद थिक तऽ ई अहाँके भऽ जायत उपरूपक, ऑप्शन 4 भऽ गेल। यौगिक भेद थिक तऽ ई अहाँके अभिधाक, ऑप्शन 3 भऽ गेल। तकर बाद एतऽ देखू अहाँके 66 भऽ गेल। कंटक माझ कुसुम परगास भमर विकल नहि पाबै पास में अलंकार अछि तऽ अप्रस्तुत प्रशंसा, ऑप्शन 1 भऽ जायत। 67 देखू, उपमेय में उपमानक संभावना क अलंकार कहल जाइछ तऽ उत्प्रेक्षा, उत्प्रेक्षा, ऑप्शन 2 भऽ जायत। पृथ्वीपुत्र क पृथ्वीपुत्रक भूमिका लिखने छथि तऽ रमानाथ झा, ऑप्शन अहाँके 3 भऽ गेल। तकर बाद एतऽ देखियौ अहाँके शैलेंद्र मोहन झा, शैलेंद्र मोहन झा विद्यापति प्रकाशित अछि तऽ मैथिली अकादमीसँ, ऑप्शन 2 भऽ गेल। 70 देखियौ, ढुनमुन काकीक चर्चा भेल अछि तऽ ई अहाँके कन्यादानमे चर्चा भेल अछि, ऑप्शन 3 भऽ जायत। विप्रदास अनुदित अछि तऽ उपेंद्र नाथ झा व्यास के ऑप्शन 4 भऽ गेल। तकर बाद एतऽ आबि जाउ, ब्रज किशोर वर्मा मणिपदम के पुरस्कृत उपन्यास अछि तऽ ई अहाँके भऽ जायत नैका बंजारा, ऑप्शन 2 भऽ गेल। नवारंभ उपन्यास लिखने छथि प्रभास कुमार चौधरी, ऑप्शन 1 भऽ गेल। 74 के भऽ गेल, रमजानी कथाक लेखक छथि तऽ ललित, ऑप्शन 4 भऽ गेल। 75 देखियौ, सहस्त्र मेनका कथाक प्रणेता छथि तऽ ई अहाँके भऽ गेल राजकमल चौधरी, ऑप्शन 2 भऽ गेल। तकर बाद 76 देखू, आगि मोम आ पाथर कथा लिखने छथि तऽ मायानंद मिश्र, ऑप्शन 3 भऽ गेल। 77 भेल, कचोट कथा, कचोट कथा संग्रहक रचयिता छथि तऽ ई अहाँके भऽ गेल रामानंद रेणु, ऑप्शन 1 भऽ गेल। 78 भऽ गेल, जीवन झा रचनावली में संग्रहित नाटकक संख्या अछि तऽ 3टा, ऑप्शन 2 भऽ गेल। 79 भऽ गेल, ज्वाल कनकन्नी नाटक लिखने छथि तऽ महेंद्र मलंगिया, ऑप्शन 3 भऽ गेल। नैना जोगनी के रचनाकार छथि तऽ राजेश्वर झा, ऑप्शन 2 भऽ गेल। तकर बाद एतऽ देखियौ 81 भऽ गेल, वैदेही का प्रकाशन प्रारंभ भेल अछि सीतामढ़ीसँ, ऑप्शन 2 भऽ गेल। 82 देखू, तारावली निज पतिक कोर में कर्म कर्म आवथि, ई पंक्ति थिक तऽ ई पंक्ति अहाँके लेल गेल अछि सुभद्रा हरण क, ऑप्शन 3 भऽ गेल। 83 भेल, कृष्ण चरित पर साहित्य अकादमी सँ पुरस्कार भेटल अछि तऽ ई अहाँके पुरस्कार भेटल अछि मूल पुरस्कार, मूल पुरस्कार, ऑप्शन 1 भऽ गेल। 84 देखियौ, ने अस्त्रक प्रयोग ने शस्त्र घात, ने अस्त्रक प्रयोग ने शस्त्र घात, अंग भंग नहि सानल माइटक माइट थीम, ई पंक्ति थिक तऽ ई अहाँके पंक्ति लेल गेल अछि उत्तरा क, ऑप्शन 4 भऽ गेल। खंडकाव्य, खंडकाव्य अछि 85 भऽ गेल, खंडकाव्य अछि एकलव्य, एकलव्य भऽ गेल एहिमे से। 86 देखियौ, भारत भ्रमण लिखने छथि तऽ भारत भ्रमण लिखने अछि सीताराम झा श्याम, श्याम भऽ गेल, सीताराम झा श्याम, ऑप्शन 2 भऽ गेल। तकैत अछि चिरे अछि तऽ ई अहाँके कविता संग्रह भऽ गेल। तकैत अछि चिड़ै अछि कविता संग्रह। मुक्त मधुप थिक, तऽ मुक्त मधुप अहाँके अछि महाकाव्य, ऑप्शन 1 भऽ गेल। तकर बाद एतऽ देखियौ 79 भऽ गेल, 89 भऽ गेल। काव्योपयोगी ग्रंथ कहल जाइत अछि तऽ वर्ण रत्नाकर के, ऑप्शन 2 भऽ गेल। 90 भऽ गेल। उष्म अइ उष्म वर्ण थिक, तऽ उष्म वर्ण की अछि? तालब स, तालब स, 4 भऽ जायत। 91 भऽ गेल। मैथिली मे सर्वप्रथम अमिताक्षर छंदक प्रयोग कयलनि, तऽ ई अहाँके अहाँके भऽ जायत तंत्रनाथ झा, तंत्रनाथ झा, ऑप्शन 3 भऽ गेल। 92 भऽ गेल। किचक वध महाकाव्यक सर्वप्रथम प्रकाशन भेल मैथिली साहित्य पत्र में, मैथिली साहित्य पत्र में भेल। तकर बाद एतऽ जे छै से 93 देखियौ, पंचसंधि का प्रयोग होइत अछि नाटक में। 94 भऽ गेल। राजकमलक मूल नाम थिकनि, तऽ ई अहाँके भऽ गेल मणिन्द्र नारायण चौधरी, ऑप्शन 2 भऽ गेल। 95 भेल। जीवन यात्रा अछि तऽ आत्मकथा, ऑप्शन 3 भऽ गेल। तब देखियौ ई अहाँके गद्य देने अछि, गद्यके पढ़ू, पढ़िके जे छै एहिमे अहाँके उत्तर देबाक छै। ओना हम एक बेर देखियौ अहाँके लऽ जाइ छी नीचाँमे, हँ, तकर बाद देखियौ ओतऽ 96 से शुरू भेल अछि, 96 से हम उत्तर बता दी। 96 के भऽ गेल। भारतीय संस्कृति पल्लवित होइत समस्त भारत में पसरि गेल, जकर बीजारोपण भेल ई मिथिला में, ऑप्शन 4 भऽ गेल। ई अहाँके गद्य पढ़बै ने, इएह में उत्तर देने छै। 97 भऽ गेल। विश्वक प्रत्येक कोण में प्रचार प्रसार होयब आवश्यक अछि, तऽ भारतीय संस्कृतक। तकर बाद एतऽ 98 देखू, 98 भऽ गेल। अध्यात्म विधा के प्रथम उद्घोष भेल, तऽ ई अहाँके मिथिला में। 99 भऽ गेल। संसारक इतिहास में प्रजातंत्रक राज्यक प्रथम दृष्टांत थिक, तऽ वैशाली, ऑप्शन 2 भऽ गेल। 100 भऽ गेल। बीजगणक वर्णन अछि तऽ बौद्ध साहित्य में, ऑप्शन 4 भऽ गेल। ई सबटा अहाँके गद्य में से देल गेल अछि। तऽ नेक्स्ट वीडियो हम बहुत जल्द लाबि रहल छी। धन्यवाद।